तो हमरा से बच कर जा सकै छी कल मुही योगनी या या जतेक हमर डाकनी छै योगनी छै सब भूत पिचास पड़ैत या और सब रख जते पिए के छो पी ले। आब हम त कतेक जे छै से कोइक सुरैक गेलियै कतेक के सै के खा गेलियै लेकिन हमरा कहै छै जे केहन केहन गेलै त माछ वाला आइले आय ई ललमुनिया जे छै से महाडाइन के हमरा जे छै से परख सकै छै आ पकड़ि सकै छै। कहै छै डूबि कऽ पानि पियब तऽ एकादशी के केओ जानबो नहि करै अछि लेकिन हाँ केओ तऽ हमरा पीछा भी नहि करि रहल छै। के करतै अपन तंत्र मंत्र सब पूरा रास्ता पेड़ा सबटा बान्हि देलियै आरामसँ जंगलमे पूजि देलियै। आब जाइ छियै गाँव पर आ सब कहै छै ललमुनिया डाइन छै जे हमरा कहतै तकरा तऽ हम पहिले ओकरा सैके खा जेबै बेटाके खा जेबै ओकर कोइके सुरकि जेबै ओकर गाय मालके सबके सबके चितपट कऽ देबै। सब भेल घुरै छै एहि गाछी ओहि गाछी लोग सब कहैत रहै छै जे ये मिरचैया वाली अहाँके साउस ने ई या उ या साउस पर कनि ध्यान दियौ अहाँके तें ने बाल बच्चा की करत लेकिन हम तऽ सुनै नहि छियै। देखियौ कथी भेल माय भनाइत रहै छी अहाँ? हम कथी भन बनाइ छियै? देखियौ माय एगो बात कहै छी अहाँ जे भरि दिना आधो राति के उठि कऽ पता नहि टाइम टेबुल के अहाँके वैल्यू यऽ कि नहि फरक पड़ैया कि नहि उठै छियै बस चलि जाइ छियै ओहि गाछी तऽ ओहि गाछी ओहि पोखरि पर ओहि मर घटिया मे की करै लए जाइ छियै? है धौर है धौर अहाँ हमर पुतहु छी लेकिन एहन बात की लबाइ छै? आ ई हमहूँ आदमी छियै कोनो जानवर छै जे हम गाछी वृक्षी जेबै हमर घटियामे हम कैला जेबै? कथी अहाँ बाजि रहल छी? दौड़ धौर कते धूरा उड़ैले अहाँ। धूरा नहि उड़तै तऽ कथी हेतै माय? बहारै छियै ने। देखियौ की भेल कनिया आइ अहाँ बड़ बखले आयल छी। चलू बाद मे हम बहारै छियै पहिले अहाँ से गप करै छी। माय के फोन आर आयल हन? माय के फोन नहि आयल रहे सबटा हमरा उ सौराजन वाली सिरसियाई वाली सैटा कहै लए आबै छै जे अहाँ के साउस जे ये ना हमरा कुछ गड़बड़ बुझाइया। कथी कथी कहलकै ई बतबू तऽ माय? देखियौ हम अहाँ के पुतहु छी। हाँ बोलू बोलू सच सच बतायब अगर हमरा से झूठ बोलबै तऽ हमरा दिल पर बहुते पत्थर ढहतै हमरा दिल जे हमर अहाँ पुतहु छै कनिया एना तऽ नहि बजै छियै। हमही ने अहाँके अरैछ परैछ कऽ घर लेलहुँ सब चीज कयलहुँ आइ अहाँके की भऽ गेल? हमरा बुझाइ पड़ैया जे कोनो ककरो हवा लागल बच्चा होइ छै देखै छियै एको गो नहि टिकै छै मरि जाइ छै। हमरा कहैया कि अहाँके साउस डाइन ताइन सिखने यऽ से अहाँके कोइ खा जाइया के कोन जनमलवा डाही कहलकै गे जे कोन टटीवा मुड़ी मछरा कहलकै गे तकरा तऽ हम काँचे चिबा जेबै। कालाबती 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 हाँ आँय ओहि जनमलवा डाही के तऽ जे छै से ओकरा हम सै के खेबै ओकरा हम सबके खेबै। फेर ओकरा सै के ओकरा बेटा के खाय के नाम कहै छियै एकर मतलब हमरो बाल बच्चा के अहें खाइ छियै? एना किया करै छियै? अपन कुल खानदान बढ़तै अहाँ कुल के खाइ छियै? है है तऽ हम डाइन आँय हम डाइन के कहै छै जे डाइन छै? आँय ई की बाजि रहल छै? से तऽ हम विश्वास नहि करै छी लेकिन हमर बाल बच्चा नहि जे कोखि मे टिकै छै से की करियै हमरा? पहिले कहू अच्छा घर के बेदी लंका डा आब सुनै जा होता है गे मैया के मैया आँय जब पुतहु भऽ कऽ कहतै डाइन तऽ टोला पड़ोसा के सब तऽ कहतै दुनिया लोक डाइन। माइये हम नहि कुछो कहै छी। देखियौ काल्हिो खुना घास लै लए जाइ रहियै ने तऽ सैटा कहने घुरै रहै ओहि टोल के मौगी सब दू टोलिया के जे हाँ कुबरी बुढ़िया जे छै ओहि टोल के कुमार ठेली से इएह काम एतने टा रहै छै कथी अंतर मंतर करैत रहै छै आ दोसर के बेटा सैं के खाइत रहै छै से झगड़ा भऽ गेलै हमरा। ओहि टोल के हम नहि चिन्है छियै मौगी ओहि टोल के। पहिले तऽ हम जाइ छियै कालावती के ओकरा हम बढ़िया से सरकार नहि देलियै तऽ आइ नहि नहि हम छोड़ब। भेटे है बुढ़वा तकरा हम देखा दै छियै। है सुनत सुनत की कहलखिन? अरे बड़ी सत्यवार्ता लोक जेना बजै छै तेना एलखिन बड़ी सरिया कऽ की कहलखिन की कहलियनि? सुनत हमरा ट्रैक्टर सँ खेत जोतवा लेलखिन हैं आ तेलो के पैसा नहि देलखिन आ पाइ के देतै हमर बाबू? हिनका ई बुझल छै ने जे जखने धन खेती होइ छै तऽ धन खेती वाला सब ट्रैक्टर वाला तऽ उपकरि के जोति दै छै लिखने रहै छै। धानक बाद तुरते गेहूं होइ छै तऽ गेहूं मे लोक पहिने गेहूं के बाग ताग कए लै छै तहन तऽ पैसा देबे करै छै। हिनके टा ट्रैक्टर से नहि जोतलकै भरि गाँव देखतू तऽ कोन ट्रैक्टर वाला के सबटा पैसा तुरत। हम लोन पर ट्रैक्टर उठेने छियै बुझलखिन? हमरा लोन भरै के छै हमरा पैसा दत आ नहीं त की कहै छै जेने से दरवाजा पर जाके करबन। फेर देखो हां देखो गाय वाला गप छोड़ दो। एहि दुआरे जे सब ट्रैक्टर वाला जे छै देखै छै जे गृहस्थ अखन व्यस्त छै, ई हमरा 10 दिन में देबे करत, हम हिनका 10 दिन में पैसा देबै, ताहि दुआरे आंखि लाल पियर हमरा लाल पियर करब नै, फ्री में जते पानि में चलल है, गाड़ी पर चलल है। हां एकटा हम ही रखने छियै हिनका पाइ, आ भरि गांव जे रखने छै त भरि गांव कहां नै देलकै, भरि गांव नै कियो रखने छै, आ जे रखतै ना खौला ढुकतै बाजार खसतै, हमरा दरवाजा पर दोबारा नै चल हमरा दे। बाप रौ बाप, लेकिन कथि बाप रौ बाप वाली रहै त हम दोसर के नै जोत करतु, दोसर के नै लोक पतित जे हिनका रखने छी, दोसर के सुख ले नै हम रखने छी, बुझलखिन। बाप रे राति भए गेलै, कखनी जेबै, ये काम करत करत हमरा फुर्सते न भेलै। हां भाभी कहलु अखनी साँझ के देखै छी धड़फड़ धड़फड़ जाके जाइ छियै। हां काम धंधा करत करत साँझ पड़ गेलै, कनि जाइ छी तरकारी लाबै ल, झोला झंटी नै देखै छी, धर झोला झंटी बिसरि गेलियै घरे मे, ना बाधे से बाधे निकलि गेलियै। अच्छा जाइ छी ओतै लए लेबै, साँझ पड़ गेलै मगर साँझ के नै जाइ छी साग सब्जी त कनि सबेर जाउ। अब की करू बौआ, घर में रहै छी असगर दुसगर, काम करैत करैत त फुर्सते नै छै, आइ काल्हि त बुझबे करै छी अगहन महीना के समय। हां नै आइ काल्हि त समय छै, राज काज होइ छै नै, ठीक छै। बाद मे रहियै गहूम पटबै छलियै, पटबैते पटबैते काते से कात जाइ छी। नै ठीक छै, मगर शाम के भाभी नै जाय, कनि सबेरे चलि जाय। अच्छा चलि जेबै, झपटि के जेबै, तुरंते चलि एबै। अच्छा मेहमान सब आयल नै? हां मेजबान सब आयल छै, ते लए के अहाँ दरबार में जा रहलियै। हां कनि माछ ताछ भेटत लए लेबै। ठीक छै ठीक छै भाभी, आ कना अहाँ नीके चलि। हां ठीक छै, अहाँ के दुआर हेतै त भाभी ठीके ठाक रहै छियै। अच्छा हेतै, लिअ ठीक। एकरा लाज लिहाज नै, आ से मौगी हमरा कहतै आइ त गै आगे साइन डाही तोरा हम कहिया तोरा अथी छथिन, आब ज्यादा करबी त तोरा हम से के खा जेबो। काकी सुन कथि ले हमरा गाय पड़ै छथिन, ई कह तोरा लाज लिहाज करती। देखियो देखियो जे तू हमरा पुतोह के कहले हन की जे लालमुनिया जे छै से कुबरी उ डाइन छै, तोरा हम ककरा खलियो, तोरा खानदान के खलियो ककरो खेथिन काकी केहन बात कहै छथिन, अपन लोक हमर घर उजाड़ि देथिन से पहिले कहत न, हम नै कहलियै हन कनिया झूठे कहलका ना, बुझलखिन। हम एते दिन बसलियै सुनत पहिले से हमरा पर विश्वास नै छन, कनिया पर विश्वास छन से कहत पहिले। सुन ई जे बोलै छी जे हमर पुतोह पर किया नै विश्वास रहतै, अपना पुतोह पर हमरा भरोसा रहतै त पड़ोसी पर रहतै। नै कहलियै न काकी, बुझलखिन केना बजै छथिन कनिया झूठे, दोसर के नाम सुनने हेतै न त हमर नाम की कहै छै बुझायल हेतै कनिया के जे वएह बाज रहै, हम एहने काम करबै जे हिनकर जब खिस्सा पेहानी कोनो बात होइ छै विचार होइ छै त हिनका से कहै छियन जे देखथुन दादी एना देखथुन ई पहिले एना से कहत। हमरा जे मौगी कहतै डाइन, जे मनसा कहतै डाइन, जे छौरा कहतै डाइन, जे छौरी कहतै डाइन, तोरा कच्चा चिबा जेबै हम डाइन छी, हम कोनो डाइन कहलियै ना, गोर पैर लगै छियन, हे गोर लागै छियन काकी, बुझलखिन। हम नै कहलियै हन केना की कहै छै हमरा कहै छथिन से कहत त एते कलंक दै छथिन हमरा, एते दिन नै कहलियै आब हिनका डाइन कहि देलियै से कहत पहिले। नै कहली हन, नै कहली हन त जे कहली से तो तकर बाद जे छै से तू भोगली है। देखी त फेर देखथुन हमरा नै भए गोर पैर लागै छियन, हम हमरा नै भोगैयै से हम कहि दै छियन, बुझलखिन। हम नै किछु कहला कहनैयो हेबन त हमरा माफ कऽ दू। अच्छा बुझलखिन, हमरा माफ कऽ दू जे कहै छियन से। अच्छा छोड़ छोड़, जेहने करनी तेहने भरे। दिलचन हो। हां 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 चाचा, हां तोरे लग जाइत रहियो। बोलो बोलो। हो कखनो कखनो पहाड़ टूटि पड़ै छै बुझल। हां उ त है छै काल्हि। हो ओइ जे छन ई ट्रैक्टर वाली एगो, अरे वएह जे कलावती के जे छै। हां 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 ट्रैक्टर छै ओकरा, नवका धनकोइन भेलै हैं, कहै छै तोरा सबके दू दू गो ट्रैक्टर छ, तू त सब त एकहक सालक पैसा जे एकहक साल में लै छक, दू दू बेर लोक के जे छै से खेत जोति जोति दै दै छियै ना, खूब आराम। पहिल बेर ट्रैक्टर लेलकै हैं, जोतलकै, कतबू बुझा के कहिए जे अहाँ 10 दिन ठहरू नि, एखन तर्कक समय छै, बौगी दौनी दोगौनी के समय छै। हौ बाबू से टाइट से बात करऽ लगलै। ओकर बात जे छै ना, ओकर बात की कहै छ, ओकर बात बहुत गड़बड़ छै, बहुत गड़बड़। जब पैसा कौड़ी हुआ ना तो ओकर दे दी, दोसर के राख ली 10 दिन महीना दिन, मगर ओकर नहीं राखी। ओ एगो बात कह, कतबू तोरा पाइ रहत अखन केहन तरह छै, भोर जे गृहस्थ उठै छै से भरि दिन में एक बेर जाइ छै, खाइ छै कि नहि खाइ छै, आ अखन जे छै से गेहूं बाग में लागल छै, अखनी लग के पूरा तरक छै, खेत में रहै छै भरि दिन, खाय के ठकान नहि रहै छै। 10-15 दिनक समय नहि दै छै, देना चाही, सीजन चलै छै ना। बेचता बेचती पर आबि गेलै हो, पुरुख रहितै तऽ हमरा बुझाइ जे हाथापाही भए जेतै ओकरा संगे। उ महिला छै ना, गाड़ी तऽ चलबै छै ओकर मरद, आ महिला जे छै असूली में रहल पाछा से चौकीदार नहीं जा, उ चौकीदार जे सबसे झंझट छै, सबसे झंझट दरोगा जे से चौकीदार बेसी। हां ई एगो काज कर ना, बाप रे ओकर गप हमरा हरदम जे छै ठाई ठाई लगैत रहे, नै रातो के नींद नहीं होय कि तोरा संग में जे पाइ छ ने ओरा से हम जे छै से 1 बीघा खेत जोतेने छियै, हमरा दे, हम 15 दिनक बाद जे छै से अथी कए के गेहूं के जे छै ने से अथी कए के बाग सब कए के हमहूँ दे देतियै, मगर बात ई भेलै जे धान देलियै धान हो व्यापारी नहीं देलकै या 2-4 दिन के नाम हो कहि देलकै, नहीं तो हम तो तुरंत दे दैतियै। जब एहन बात छै ओकरा से हम डरल रहै छियै। गाम में ककरो जोता लै छियै ओकरा से नहीं जोते, आर के बगल में जोतैत रहै छै, हम अगर ओकरा गाड़ी दिस ताकै नहीं छियै किया तो वो काम करै छै। आ चौकीदार लाठी लए कऽ घुरल घुर तऽ सब अङ्गना अङ्गना भेल घुरै छै। तोरा से किछो नहि हेतै पैसा अखनी चाचा, 500 टका नहि हेतै अखनी, किछु नहि हेतै। हम दए देबौ मगर काल्हि या परसू तक हम 5000 के हम इंतजाम कए लेतियै। हम संग में रहितियै तऽ दए देतियै चाचा। ठीक छै चलै छियै। हमरा करेल कऽ खा जेतै बुझाइया। जान छियै एकरा पुतोह के कहै ला कथी हम कहने रहियै, झूठ फूस हमरा झगड़ा लगेलकै। अंगनो में नहि छै कहूँ, बुढ़ियो नहि होइए अंगना में। यार मिरचाइया वाली कनिया, कनिया के छियै? अगर मैं दीदी गोर लागै छी। खूब सोहागवती रहू बुझलियै। हम अहाँके सोहागवती बनेलहुँ हन, बैठू। आ लेकिन हम की अहाँके कहै ला एली हन अहाँके सास के बारे में, जे की कहै छै माने अथी डाइन छथिन, जोगिन छथिन, दुनिया जहान छथिन। हम ई बात कहियो कहलियै हन से पहिले कहू ने? से सब तऽ गप हम नहि जानै छियै, लेकिन अहाँके की भेल एते पिनकल छियै? हमरा पिनकल केना नहि रहबै? हमरा कहै छथिन तोरा बेटा के खा जेबौ, तोरा सिया के खा जेबौ, ई कऽ देबौ उ कऽ देबौ। तू हमरा पुतोह के कथी सिखा एलही, किया कहि एलही डाइन छै? कहिया कहियो कहलियै हुनका डाइन छै? कहियो नहि एलियै हमरा घर में, तऽ एबे नहि करै छियै। वएह ने अहाँ किया ने बुढ़िया के कहलियै? उ मधुमक्खी खोता जकाँ भिनिर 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 करना घुरै छै बुढ़िया, बुझलियै? आ हमरो से झगड़ा करि के गेलैया। हम कहलियै हन जे देखथुन चाची कहियो हिनका कुछ हम कहलियै ना से पहिले कहता कनिया से हमरा भेटो नै छै कहियो, त नै हमरा पुतोह के तू कहि एलही आ फल्ला चिना ई उ। एक से गोर पैर तक लागलियै हन तैयो हमर बात नै मानलकै हन, बुझलियै? हे ना सुनू, हम अहाँ के बारे में कुछो नै कहलू या, ठीक या? वो अपने टोला मोहल्ला घूमैत रहै छै, हमरा तऽ अगने से फुर्सत नहि छै। कहियो होइ छै तऽ घास लै लए चलि जाइ छियै, वो घास नहि लाबै तऽ 100 बात कहतै। आ ई जे कहै छियै जे बुढ़िया अहाँके हमरा बारे में कहलक या एना कहलक या ओना कहलक या, हम कुछो नहि कहलू या। हमरा कहै छै तू डाइन कहलिही, तोरा बता देबो हम, तू बचि जाइए, तू कहलिही या कि नहि? मुँह कान चमकाबै छलै गाइड से तहक पुत्र हमरा कनिया। हमरा धिया पुता के कुछो नहि हुए बुझलियै ने? हमरा डर से हमरा हर काम करै छी बुझलियै? माता पिता के पड़ै छै। कते बजै छियै? केना नहि बजबै हम से कहू ना? हमरा ने बाल बच्चा एकोटा नहि बचै छै, ई कथी कारण छै? हम तऽ आइ तक बुझै नहि छियै। 100टा कहैत रहै छै गे तोर बुढ़िया डाइन छौ, तोर बुढ़िया डाइन छौ। हम सबसँ झगड़ने घुरै छियै। हम तऽ कहियो देखबे नहि करलियै बुढ़िया डाइन जोगिन के केना की होइ छै नहि होइ छै, हम कुछो पते नहि चलै छै। तऽ हम एहि बारे में अहाँके की कहू? आँय हम जे नहि कहली से तऽ बुढ़िया हमरा एक से गारि पड़लक। आ जब हम कहि देब तब आर हमरा बुढ़िया की करत? हमरा तऽ बेटा के खा जायत से कहू पहिले। हम बेटा के बचायब कि अहाँके हम कहू? ई सब बात हम नहि कहब बुझलियै? उ सब बात अहाँके घर के मैटर है, अहाँ बुझियौ। लेकिन हम जे नहि कुछ कहै छियै तऽ हमरा बारे में झगड़ा नहि लगायल करियौ। हमरा 18 घंटी हमरा बेटा के करैया बुझलियै? हम तऽ जेबे करबै, लेकिन हम केना कहू अहाँके से? कहले जब नहि कहली तखन तऽ अहाँ बुढ़िया हमरा खानदान के खाइ ला तैयार या, जब कहि देब तऽ ककरा खाइ ला तैयार हेतै पहिले कहू। अच्छा ठीक छै। अगर पूछै छी तऽ देखियौ नीक लोक के जे बदबू रहै छै सेहो उड़ै छै, आ खराब लोक के की बदबू रहै छै सेहो उड़ै छै। तऽ अहाँ सबटा बुझिते छियै, तहन हमरा से अहाँ किया पूछै छी से कहू पहिले। अहाँ से पूछै छी, अहाँ बड़ बुजुर्ग छियै, अहाँ से नहि पूछबै। बड़ बुजुर्ग की छियै हम? जतेक आइ काल्हि के माने 10 साल पहिले एलै से नहि बुझै छै, ओते जे 3 साल पहिले 4 साल 5 साल पहिले ठीक छै। शांत भए कऽ जाउ, अपन बाल बच्चा के अहाँ ध्यान राखू। हम तऽ शांत भऽ कऽ जेबे करब, लेकिन हमरा धिया पुता के कनिया नहि कुछ हुआ बुढ़िया डाइन या सही है बुझलियै? हम तऽ कहू ने पहिले। पता नहीं के सब यहाँ जतेक देवी देवता के छै सबके तंत्र मंत्र से सबटा अपने छै पूछि देलियै। अब जे रास्ता दऽ के जेतै तुरंत ओकरा जे छै से बलि दऽ देतै। ई ललमुनिया महा डाइन महा हकैल डाइन। जय हिरीम क्रीम हिरीम क्रीम जय भट बिट्टे सोहा हिरीम क्रीम हिरीम भट सोहा जय माँ काली कलकत्ते वाली तेरे बचन ने जय खाली। भट सोहा। जतेक जे छै से सिया बेटा के हम खेलिए हन, यही घरा में सबके जी काटि काटि कऽ हम रखने छियै। और सब अपना जते योगनी छै सबके खून दै छै पिए ला। और हमर जे छै से समय समय पर सब काम करै छै। और जे हमरा कहै छै डाइन, अगर हमरा परोछो में नाम लै छै तऽ हम जे छै से जानि जाइ छी। जतेक हमर देवी देवता छै केकरो नहि जे छै से छोड़ि सकै छी। सब एक एक कऽ सब या की तू जे छै से आ आ तू पेड़ पर किला रुकल छी, आ या या नीचा उतर। जतेक जे छै से जे तोरा सबके जे छै खाय लए मांगैके छौ सब अखन देबो, जते रक्त पियैके छौ सबके हम देबो पियै लए, लेकिन हमर कहना जे छै से मान, कखनो जे छै से हमर बात नहि कटी। तू किया छी एहि पेड़ पर, एहि गाछमे किया छी सटल? तोरा हमरा से की कसूर होलो? अगर हमर जे छै से नहि तू काम करबही तऽ तोरो काम जे छै तोरो हम भूखसँ जे छै से एहिमे कील ठोकि कर तोरा रखबो। आब कील उखाड़ै छौ आ तू आजाद हो। निकल निकल, आजाद हो, आजाद हो योगनी। राति बिराति भए गेलै, हम एहि रास्ता कहियो आबै छलियै, एकदम छोटा रास्ता छै, कते राति भए गेलै, तरकारियो लैमे हमरा कथी भए गेलै ने। ओहिमे सब बाबू ई की छै गो, कथीके पूजा केने छै? डाइन जोगिन ने कोनो पूजा केने छै? कथी छै ई बाबू सब? रुक रुक, तो हमरा से बच कर जा सकै छी कल मुही। योगनी या या जतेक हमर डाकनी छै योगनी छै सब भूत पिचास पड़ैत या और सब रख जते पिए के छौ पी ले। आब तोरा सबके जे छै से भोजन हम आगे में के दऽ देलियौ। तू बहुत कमाल के छै योगनी, तोरा हम दिन भर जे छै से कील ठोकि के रखै छौ गाछ में, अखन आजाद केलियौ तुरंत एकरा मोहित कऽ के लऽ अयली। हमर तऽ और जे छै से योगनी बनि गेलै, और जे छै महा डाइन महा कल्याण। आब तोरा देखी अंतर मंतर जय हिरीम क्रीम हिरीम क्रीम जय भेटे सोहा हिरीम क्रीम जय भेटे सोहा जय काली कलकत्ते वाली तेरे बचन ने जय काली जय सुभट सोहा। कते दिन के आइ 2 दिन से हम भोजन नहीं केलिए रहा। या योगनी सब अब तोहर भोजन जे छै से आगू में दऽ देलियौ, अब खाइत रह। बहुत कमाल के तू छै, तोरा पेड़ में हम खोजि देलियौ, आराम से तू आजाद कऽ के अपना भोजन के प्रकट कऽ के लऽ अयली। आब देखी आब तोरा हम कते दिन से जे छै से भूखायल रहियै, आब तोहर हम रक्त जे छै से पी रहल छौ।